हे, अहाँ जे हंसैत रहै छियै, बाप रे बाप, हमर मन तऽ तते खनहन, तते खनहन लगैत रहै छै, मन होइत रहै छै अहाँके देखते रही, देखते रही। हाँ तो देखते रहो। सुनू ना। हाँ। एगो बात कहे के। कहू ने। आइ ना हमरा भनसा करे के बिल्कुल मन नहीं है। हाँ, तऽ नहि करू, हम करि लेबै। अहाँ कर लेबै ना? करि भनसा करि लेबै। हाँ। तरुआ तैर लेबै, भुजिया मे के मरचा दए के भुजिया भुजि लेबै। हाँ। भात के जे छै से जीरा फ्राई कए लेबै आ अहाँके जे काटि कऽ बेना लए कऽ अगाड़ी मे के हौंक कऽ देब, अहाँ गुबुर गर्मे गुबुर गर्मे। खायब। हाँ यो सुनू ना, आइ हाँ। अहाँके हम सबसे एगो मतलब विशेष बात कहै छी। कहू ने। कथी था, ध्यान लगा के सुनू। सुनू ने। आइ नहि अहाँके हम 10 रुपया देब। कते रुपया? 10 रुपया। हाँ, अहाँ ने 1 घंटा के लागी बाहर चलि जायब की, बाजार में खा पी के आयब। अरे बाप रे बाप, सुनै जा जा लोग सब। अब तक इसके हल्ला नहीं करू ना। कते नीक गो, कते नीक हमर कनिया। अहाँ मानबै ने हमर बात? सुनू ना। कथी? हम हाथी पर चढ़ के गौर पूजने रहिए जे अहाँ से ने कनिया भेलै हमरा। हाँ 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 अहाँ जे सुनू ना। हाँ। अहाँ जे हंसैत रहै छी तऽ जेना लगै छै चंद्रमा छीट कऽ लैया, छीटे छीटे कऽ छीटक जाइ छी। ओ सच? साँचू। झूठो से ताली। नहि गौ, झूठो से नहि, साँचू। अच्छा। हम पैसा हमरा देबै ने? हाँ यो, हमरा रुको, बिते दै छी लू। बाप रे बाप, पान खेबै, चाय पीबै? 10 रुपया अहाँके हम दै छी, अहाँ जायब 1 घंटा के लागी बाहर की। हेतै। हेतै। अच्छा, अहाँ लग कैला लेने आ? नहीं, हमरा लागी कुछो नहीं लेने आब। हमरा हम कैला कहै छी अहाँके जरा था। कैला? हमर बॉयफ्रेंड आवे वाला है। अहाँके? हाँ। बॉयफ्रेंड? हाँ। अरे बाप रे, हमहूँ देखबै बॉयफ्रेंड के। अहूँ देखबै? अहाँ। नहीं नहीं, अहाँ जाउ ने बाजार, अहाँ नीक जगह खायब पियब तब आयब आरामसँ। आरामसँ? हाँ, हमर बॉयफ्रेंड हेतै ने, ओकरा जन कनि बात कऽ लेबै, ओकरा के पठा देबै। अरे बाप रे बाप, हमरा कनिया के बॉयफ्रेंड एतै हो। यौ, हल्ला नहि करू ने ओते कसके, केला ओते कसके हल्ला करै छियै? खुशी से हल्ला करै छै। बकलो, ओते कसके हल्ला नहि करऽ पड़े। नहि करबा? नहि, ककरो नहि कहब। हेतै। हाँ। रास्ता में लेकिन चारि पांच गोटे के कहबै, हमरा कनिया के बॉयफ्रेंड आवे वाला छै हो। तऽ जीते जी मरबे ते हमरा। हे, पागल छियै? नहि होय कहला बॉयफ्रेंड मतलब बुझै छियै, निम्मन आदमी, ओकरा नजर गुजर लागि जेतै तब। हाँ, ताहि दुआरे से अहाँ नहि कहब ककरो कि हमर हमर घरवाली के बॉयफ्रेंड आयल है। हेतै। हाँ। हमरा कनिया के बॉयफ्रेंड एतै, बॉयफ्रेंड।